बाजन बाजे शहनैया, छठी मैया ओथिन आई, छठी मैया ओथिन आई। नमस्कार, मैं हूं आपके साथ विजय शंकर झा। आप देख रहे हैं टाइम्स मिथिला। आज हमारे साथ जो है वो किसी पहचान की मोहताज नहीं है, मैथिली ठाकुर। सबसे पहले हमारे चैनल को स्वागत। प्रणाम। मैथिली जी, आप लोक गायिका में पूरा प्रसिद्धि पा लिए थे, देश नहीं दुनिया जानता था आपको। फिर अचानक आप राजनीति में कैसे एंट्री की? राजनीति में मैं प्रधानमंत्री जी से प्रभावित होकर के आई हूँ। जिस तरीके से देश के युवाओं को उन्होंने आह्वान किया है कि आकर के देश को संभालना है, महिलाओं को उन्होंने बोला है फ्रंट लाइन पे खड़े होने के लिए, आपकी जिम्मेदारी है, आपका देश है। तो कहीं ना कहीं जो समाज, जो पुरुषों से ही ज्यादा बल मिल रहा था, अब कहीं ना कहीं युवा और महिलाएं भी इसका हिस्सा बन गई हैं और भरपूर जोर शोर से काम कर रही हैं। तो कहीं ना कहीं ये प्रभावित किया मुझको भी कि प्रधानमंत्री जी अगर मुझे खुद चाहते हैं कि मैं देश की सेवा करूं तो क्यों नहीं, मैं तो लगी हुई हूँ बस। मैथिली जी, आप लोक गायिका हैं, तो हम चाहते हैं कि पहला शुरुआत कोई एक ऐसा जो मतलब एक से बढ़ के एक आपने लोक गायिका, लोक गायक गाए हैं, तो मैं चाहता हूँ एक सबसे अच्छा जो आपका पॉपुलर सॉन्ग है वो थोड़ा सा गा दीजिए। एकटा गीत छै, मैथिली भाषा में छठ, ओ हमरा मतलब 2-3 दिन से वह सुनय में आबि रहलै, सुनाबै छी। बाजन बाजे शहनैया, छठी मैया ओथिन आई, छठी मैया ओथिन आई। मैथिली जी, सबसे पहले ई बात कहै छी जे अहाँ हिंदी से आब सीधे मैथिली में आबै छी, कियाकि अहाँके नामे छै मैथिली और अहाँ जे क्षेत्र में आयल छी मैथिल क्षेत्र छै और खास कऽ के मिथिला में मैथिली बहुत ज्यादा बाजल जाइ छै। तऽ हम चाहै छी जे अहाँ अलीनगर एलियै हन और जखन से अहाँके नाम चर्चा में एलै हन, पूरा अलीनगर विधानसभा में काफी चर्चा भेलै, हजारों कार्यकर्ता के छोड़ि कऽ अहाँ पर उम्मीद जतेलखिन हन, की लागि रहल यऽ अलीनगर विधानसभा से सीट निकलतै? हमरा में किछु देखने हेथिन, लेकिन हमरा लेल ई बड पैघ अपॉर्चुनिटी अछि कि संगठन में हमरा जोड़ल गेल और हम अहाँ सबके बीच में अपन सेवा दऽ सकी, एकर हमरा मौका भेटल। एहिके लेल हम प्रधानमंत्री जी संगठन के काफी काफी धन्यवाद करै छी। आइ अहूँ नामांकन दाखिला करेलियै और महागठबंधन से विनोद मिश्रा सेहो करेलखिन। हुनका से जखन सवाल केलखिन मीडिया, तऽ कई मीडिया से हुनका बातचीत भेलनि और अहाँ लोग के बातचीत भेलनि, तऽ कहलखिन ओ हमर बेटी समान छथिन और ओ गायन क्षेत्र में बहुत नीक छलखिन, लेकिन राजनीति में हुनका एतेक नॉलेज नहीं छै, तऽ केना अहाँ राजनीति पार करबै अलीनगर के? एहन नहीं छै जे नॉलेज नहीं छै, हम देखैत रहै छियै सब किछु, लेकिन इन्वॉल्व ज्यादा नहीं भऽ रहल छलियै। लेकिन जखन प्रधानमंत्री जी सँ हिंट भेटल कि अब युवाओं को भी आना है, तखन सँ जे हमर मोन में सेहो जे इच्छा छल कि अब जल्दी जल्दी सब किछु कनि स्टेबल भऽ जाय और हम गाम जाय। आ ओकरा सँ पहिले गाम जाय के जे ख्याल छलै हमरा अंदर, ओहिसँ पहिने हमरा ई संगठन से जब एक आशीर्वाद भेटल, ई हमरा लेल बहुत पैघ सौभाग्य के बात छै। जखन अहाँ राइजिंग स्टार में छलियै तऽ मिथिला के लोग बहुत ज्यादा मदद केलथि, बिहार के लोग बहुत ज्यादा मदद केलथि, ताहिके बाद अहाँ सुप्रसिद्ध गायिका भऽ गेलियै। ताहिके बाद जे छै से दरभंगा मधुबनी से गायन के लेल अहाँके फोन जाय कोनो प्रोग्राम के लेल, तऽ अहाँके पिताजी हुनका मना कऽ दै छलखिन, काफी ज्यादा मांग रहै छलै। ताहिके बाद जे छै से काफी लोकमे नाराजगी छलै अहाँके प्रति और अहूँ दरभंगा मधुबनी में बहुत कम प्रोग्राम के लिए। इस बारे में मुझको तो पता नहीं है, मैं अभी आई थी पिछले साल या 1-1.5 साल हो गया, दरभंगा में एकमात्र विद्यापति पर्व समारोह होता है जहाँ पर बहुत अच्छे से विद्यापति गीत गाए जाते हैं। मैं उसमें आती रहती हूँ और ऐसे ही आती हूँ। हमरा नहीं बुझल है कि के की बाजि रहल छथिन, लेकिन मिथिलांचल तऽ अपन गढ़ छै, हमर घर है, हम तऽ आबैत रहै छियै। लेकिन लोक गायिका में अहाँके सुप्रसिद्धि प्राप्त छलै, लेकिन राजनीति में एला के बाद कटाक्ष तऽ हेबे करतै, कियाकि पक्ष और विपक्ष के हमेशा प्रतिद्वंदी होइ छै, ताहि लोग के कई तरह के सवाल के घेरा में अहाँ से सवाल कयल जेतै, विपक्ष अलग अलग प्रकार से। ई कनी न कनी हम मन में सोचैत रहै छियै कि हम ओहि स्टेज पर जाई जतऽ गीत के सम्मान होबै आ लोक सब सुनऽ वाला हेथिन, तऽ आरो मतलब कलाकार के ज्यादा प्रोत्साहित महसूस भऽ रहल छै। मतलब हम अपन बात अगर कही कि हम मैथिली भाषामे अगर गाबै छी तऽ हमरा चाही कि जे मैथिल लोक सब सुनै छथिन, कनि आरो समझि कऽ सुनथिन। मतलब ई बहुत अलग टॉपिक छै, तऽ अहाँ एहिमे नहि पढ़ू। हम कहै छी कि आइ हमर नामांकन भेल अछि, हम बहुत खुश छी एहि चीजके लऽ कऽ। आओर ई सब बहुत अदर चीज, अदर टॉपिक्स जे शायद पीआर के लेल लोक सब कहै छथिन, I don't know. लेकिन ई सब सोशल मीडिया के चीज सब पर आब हम भरोसा नहि करै छी। हम देखै छी कि जमीनी हकीकत की अछि। संगठन के लोग हमरा एतेक प्यार दऽ रहल छथिन, एतेक आशीर्वाद दुलार, हम तऽ अभिभूत छी, भावविभोर छी हम। लेकिन इएह लोक आरोप लगा रहल छथिन जे मैथिली कहाँ ठाकुर पर जमीन आरोप? से नहीं जुड़ल छथिन। कहाँ पर आरोप लग रहा है? कई जगह आप कह रहे हैं जो हमरा अभी नहि बुझल। अहाँके नहि बुझलियै, लेकिन हमरा अहाँ तऽ अगर हमरा तऽ सभी कहै छै कि मिथिला के मान बढ़ेलहुँ हेँ। अहाँ जे कहि रहल छी ओ इक्वेशन हमरा नहि बुझल। ई अहाँके नहि बुझल अछि। अगर राजनीतिमे आबि गेलियै तऽ हमरा लागैत अछि जे निश्चित रूपसँ अहाँ एक सप्ताह 10 दिन पहिलेके ट्विटर ट्रेंडसँ देख लियौ, सोशल मीडिया भरल पड़ल छै, कई जगह अहाँके विरोधके सामना भेलै, लेकिन अहाँ कहि रहल छी हमरा पता नहि अछि। अहाँ की चाहै छी हम कोन जवाब दे जे अहाँके नीक लागै सुनऽमे? हँ ने, ई जनताके सवाल छै। नहि नहि नहि, जनता से हम भेंट करै छी, जनता हमरा बहुत प्यार करै छथिन। बहुत प्यार करै छथिन। बहुत बहुत धन्यवाद। एक बेर मैथिली ठाकुर जी से बात केलहुँ और की सोचै छी अलीनगर विधानसभा के जनता, न्यूज देखियौ, ताहिके बाद जे छै से देखियौ जे की हेतै अलीनगर विधानसभा में क्षेत्र के कोना की विकास हेतै। नमस्कार।